टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर परमेश्वरक पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब कुलुसियोक पोथी तकर दोसर अध्याय 11 पद सँ लऽ कऽ 23 पद धरि देखब। पौलुस कुलुसियोक विश्वासी सँ बाजि रहल छथि, अहाँ सब ओहि बातक ऊपर कोनो ध्यान नहि देब जे बात सब, जे वस्तु सब संसारिक अछि, आ प्रभु मे जयबाक लेल यैह परिस्थिति बड उचित अछि कि अहाँक नव जन्म लेबऽ पड़त, आ नव जन्म लेलाक बाद अहाँ प्रभु यीशु मसीह संगे जा सकलहुँ हेँ, अर्थात स्वर्ग राज में प्रवेश पाबि सकलहुँ हेँ। गलतियोक विश्वासीके बताबैत संत पौलुस यह बात हुनको सभक बाजने रहथि। हुनका सभक कहलनि कि अहूँ सबके प्रभु यीशु मसीह में नव जन्म लेबऽ पड़त। जँ अहाँ नव जन्म नहि लेब तऽ अहाँ प्रभुक राज में, ईश्वरक राज में प्रवेश नहि पाबि सकलहुँ हेँ। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि देखी जे सांसारिक वस्तु की थिक आ नव जन्म की थिक, मसीह प्रभु में अहाँ एहि दुनियाक ऊपर राज कऽ सकलहुँ हेँ। एक बेर अहाँ ध्यान दियौक, मसीह यीशु में, मसीह प्रभु में अहाँ एहि संसारक ऊपर राज कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक ज्ञान, एहि बातक सर्वोच्च ज्ञान मनुख के पिता परमेश्वरक वचन सँ भेटैत अछि। संत पौलुस एहि बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि एहिठाम कुलुसियोक विश्वासी सँ। गलतियोक पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जे प्रभु यीशु मसीह हुनका सब गोटे सँ बाजने रहथि। 6 अध्याय के 15 पद में एहि बातक उत्तर भेटैत अछि, मसीह में सब किछु भऽ सकैत छै और अहाँ सब किछु कऽ सकैत छी, किएक तऽ ओ सृष्टिकर्ता छथि। हुनके कारणे एहि संसारक सृष्टि कयल गेलैक आ जे किछु एहि संसार में बनल अछि ओ सबटा वस्तु प्रभु यीशु मसीह के कारणे एहिठाम बनल अछि। पवित्र वचन कहैत अछि कि सब किछु हुनके कारणे और हुनके द्वारा बनावल गेल अछि, अर्थात संपूर्ण संसारक सत्ता प्रभु यीशु मसीह के हाथ में छनि, ओहि संसारक चलाबैत छथि। किएक तऽ पिता परमेश्वरक दिस सँ प्रभु यीशु मसीह के एहि संसारक सर्वोच्च ज्ञान, सर्वोच्च पद आ सर्वोच्च स्थान भेटल छनि। हमरा सभक लेल ई बड आनन्दक गप थिक कि हमरा सब प्रभु यीशु मसीह के न्याय आसनक सन्मुख में खूब दृढ़ताक साथ जा सकलहुँ हेँ, हियाव बान्हि कऽ जा सकलहुँ हेँ, किएक तऽ हमरा सब अब हुनक धियापुता भऽ गेल छी, हुनक धियापुता बनि गेल छी। हमरा सबके मसीह यीशुक पहचान में, मसीह यीशुक चिन्ह में आगाँ जेबाक अछि। वएह हमरा सभक लेल सब किछु कऽ देने रहथि, एतऽ धरि जे हमरा सभक लेल अपन प्राण सेहो दऽ देने रहथिन। कुलुसियोक पोथी दोसर अध्याय 11 पद के जँ अहाँ देखबैक तऽ पाबि कि हमरा सब गोटे के की करबाक अछि। हुनके में अहाँ केहन शुद्धिकरण भेल अछि जे हाथ सँ नहि होइत अछि, अर्थात मसीहक शुद्धिकरण, जाहि सँ शारीरिक देही उतारि देवल जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जहन हमरा सब अपन देही के मसीह के पवित्रता सँ शुद्ध करैत छी, तहन जे शारीरिक देही हमरा सभक लग छल तकरा हमरा लोकनि उतारि कऽ फेक देने छी। मसीह में जहन एहि ज्ञान के हमरा लोकनि प्राप्त कऽ लेलहुँ हेँ, एहि ज्ञानक हमरा लोकनि पाबि लेलहुँ हेँ, तहन हमरा सबके अब एम्हर ओम्हर ताकै के कोनो आवश्यकता नहि थिक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 11 पद में। आगाँ हमरा लोकनि 12 पद में देखैत छी कि हमरा सबके की करबाक अछि। आर हुनके संगे बपतिस्मा में गाड़ल गेलहुँ हेँ र हुनके में परमेश्वरक शक्तिक ऊपर विश्वास कऽ कऽ जे हुनका मोला में से जियोने रहते हुनके संगे सेहो जी उठलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 12 पद। हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि एहि संसार में एकटा कानूनी वातावरण रहैत अछि। अहाँ कतौ रहू, कोनो देश में रहू, हर समाज में किछु ने किछु व्यवस्था रहैत अछि, किछु ने किछु कानून रहैत अछि, तकर पालन करनाइ ओहि राष्ट्रके लोकके कर्तव्य भऽ जाइत छनि। अर्थात जाहि नामसँ अहाँ जानल जाइत छी ओहि नामक अनुसार अहाँके अपन राष्ट्रक लेल काज करऽ पड़त, अहाँके गवाही देबऽ पड़त। गवाही बड सटीक भऽ ऐतिहासिक हैत आर प्रभु यीशु मसीहके ऊपर आधारित हैत। मान लियौ जहन अब अहाँ प्रभु यीशु मसीहके राजक सदस्य भऽ गेलहुँ हेँ तऽ अहूँ की गवाही देबाक अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँके जिंदगी में की सब कयने छथि। यह बात हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहसँ सीखैत छी, किएक तो तेसर दिन मृत्युमे सँ जी उठि कऽ एहि बातक गवाही दऽ रहल छथि स्वयं कि देखियौ हम जे बात अहाँसँ बाजने छलहुँ हेँ ओहि बातक हम पूरा कऽ देलहुँ हेँ कि हम अपन मृत्युमे सँ तेसर दिन जी उठि कऽ अहाँके सन्मुखमे ओहि ऐतिहासिक बातक सिद्ध कऽ देलहुँ हेँ जाहि बातक बहुत पहिनहिएसँ बाजल जा रहल छलैक आ हम सेहो अहाँसँ बाजने छलहुँ हेँ। हमरा सबके सेहो यह बात करबाक अछि जाहिसँ केओ अहाँक वा हमरा झूठा नहि कहैक कि अहाँ झूठ बजऽवला लोक छी। यह ऐतिहासिक तथ्य प्रभु यीशु मसीह अपन विश्वासी सभक लेल राखैत छथि। यह बात संत पौलुस पवित्र वचनसँ कुलुसियोक विश्वासीके सिखा रहल छथि, बुझा रहल छथि, समझा रहल छथि। आ जहन प्रभु यीशु मसीह औताह दोसर बेर तऽ हमरा सब गोटे जहन दोसर बेर हुनका संगे जेबाक लेल तैयार भऽ जेबिक तहन हमरा सब बातक बुझि जायब कि प्रभु यीशु मसीह के जीवित वचन हमरा सभक जिंदगी में काज कऽ रहल अछि। हमरा सब सेहो हुनकासँ एहन कोनो बातक नहि लुका सकैत छी जेना हमरा लोकनि बहुत बेर सोचैत छी कि अमुक बातक हम लुका कऽ राखि लेबिक। हमरा सब अपन भायसँ, अपन बंधुसँ, अपन समाजसँ, अपन देशसँ, अपन माय बाबूसँ बहुत बातक लुका कऽ राखि सकैत छी, मुदा प्रभुसँ हमरा लोकनि कोनो बातक लुका कऽ नहि राखि सकलहुँ हेँ। तैँ अपन हृदय खोलि कऽ विनीत भावसँ अपन प्रभुक सन्मुखमे आबि जाउ, किएक तो विनीत छथि, किएक तो सरल छथि, किएक तो मृदुल छथि, किएक तो दयालु छथि, किएक तो विहंगम छथि, किएक तो नीक छथि, किएक तो अति सुन्दर छथि। अर्थात हमरा सब गोटेके हुनके सम्बन्धमे रहबाक अछि, अपन सम्बन्धक स्मरण करबाक अछि, अपन सम्बन्धक याद करबाक अछि कि प्रभु यीशु मसीह जे बात, जे वाचा हमरा सभक संगे बान्हने रहैत तकरा ओ पूरा कऽ देलनि। आब हमरो सभक काज अछि, हमरो सभक कर्तव्य अछि कि हमरा सबके हुनके शुद्धिकरण में, अर्थात मसीह के शुद्धिकरण में हमरा सबके आगाँ जेबाक अछि। दैहिक शुद्धिकरणक आवश्यकता सेहो अछि, किएक तऽ जाबे धरि हमरा सब स्वयंके मसीहके शोणितसँ, अर्थात प्रभु यीशु मसीहके शोणितसँ स्वयंके साफ नहि करबैक, स्वयंके धोए नहि देबैक, ताबे देर हमरा सब ई नहि बुझब कि प्रभु हमरा सब गोटेके उद्धार कऽ देने छथि। उद्धार प्रभु यीशु मसीहक संगे शुद्धिकरण अछि। ध्यान दियौक, उद्धार प्रभु यीशु मसीहक संगे शुद्धिकरण अछि। यह बात हमरा लोकनि देखै छी। अहाँक दैहिक शुद्धिकरण भेल अछि कि नहि, जाहि बातक बहुत लोग एहि संसारमे एखनो कऽ रहल छथि, ओ बुझैत छथि कि करलासँ हम शुद्ध भऽ जायब। अपन पिताक नजरिमे ई बात बहुत ठाम एखनो प्रचलन एहि संसारमे छैक। लोग दैहिक शुद्धिकरण कराबैत छथि अपन देही के किछु अंगके काटि कऽ, मुदा जहन प्रभु यीशु मसीह आबि कऽ स्वयंके दऽ देलनि तकरा बादसँ एहि दैहिक शुद्धिकरणक आवश्यकता नहि थिक जे अंग काटि कऽ तकरा शुद्ध करियैक। मुदा जे हमरा सब गोटेके मोलामे सँ जियौने छथि, जे स्वयंके मोलामे सँ जियौने रहैत, वएह प्रभु यीशु मसीह अहाँक संगे छथि। हमरा सबको मोलामे सँ जियौने रहैत, तेकर अर्थ इएह भेलैक कि हमरा सब अपन अपन पापक कारणे मुअल छलहुँ हेँ। हमरा सभक आत्मिक मृत्यु भऽ गेल छल, मुदा प्रभु यीशु मसीहक संगे जहने हमरा सब दैहिक शुद्धिकरणक लेल जे काज कयलहुँ, बपतिस्मा लेलहुँ हेँ, ओहिमे सँ जहन हमरा सब शुद्ध भऽ गेलहुँ हेँ, आब प्रभु यीशु मसीह हमरा सभक संगे छथि। ओ उत्कंठ भावसँ हमरा सब गोटेके एहिठाम बता रहल छथि। संसारमे एहि बातक आवश्यकता एखनो अछि। ई गवाही हमरा व अहाँके एखनो देबाक अछि कि प्रभु यीशु मसीहमे अपन देहीके शुद्धिकरण करबाक अछि। ओ अहूँके जे अपन अपराधक और अपन देहीके खतना रहित दशामे मुर्दा छलाह हुनका संगे जिओलथि और हमर सबटा अपराधक क्षमा कऽ देलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी दोसर कुरिन्थियोक पोथी 2 अध्याय तकर 13 पदमे। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि उद्धार आर पुनरुत्थान प्रभु यीशु मसीह के दिस सँ होइत अछि। ओ हमरा सब गोटे के उद्धार देलनि आ स्वयं के पुनरुत्थानित कऽ के एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि आब जे केओ प्रभु यीशु मसीह में छथि हुनका ऊपर अब कोनो प्रकारक दंडक आज्ञा नहि छनि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी रोमियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 1 पद में। पौलुस अपन स्वभाव में नहि छथि, अब प्रभु के स्वभाव में छथि, अपन यीशु के स्वभाव में छथि, अपन यीशु के दर्शन में छथि आ हुनक व्यवहार में यीशु के व्यवहार सम्मिलित छनि। तें ओ पैघ सँ पैघ तकलीफ देबऽवला लोकके ओ क्षमा कऽ दैत छथि। ओ कहै छथिन कि ठीक अछि कि प्रभु यीशु मसीह में हम अहाँके क्षमा दऽ रहलहुँ हेँ। ओ दुनू प्रकारक दर्शनक एके साथ लऽ जेबाके प्रतिकूल छथि, तकरा प्रतिपक्ष में छथि, तकरा उल्टा में छथि। ओ कहै छथिन कि संसारिक आ आत्मिक अहाँ दोनों बात एके संगे नहि कऽ सकलहुँ हेँ, अर्थात अहाँ दोनों भऽ कऽ संसार में जीवित बहुत दिन तक नहि रहि सकलहुँ हेँ। एक दर्शन कहैत छल जे मनुखक बड शानसँ जीबाक अछि। एक बेर आर सुनियौक, एकटा दर्शन कहैत अछि जे मनुखके एहि संसारमे खूब शानसँ जीबाक आवश्यकता अछि। मुदा जे दार्शनिक एहि दर्शनके देने रहथि, जहन ओ स्वयं मृत्यु सज्जा पर छलाह तहन लोक हुनकासँ पुछलनि, कि यौ अहाँ जाहि दर्शनक हमरा सिखेलहुँ हेँ, की अहाँ आजुक दिन स्वयंके एहि दर्शनमे शान्त पाबैत छी? अहाँके जिंदगीमे की शान्ति अछि? अहाँ तऽ अब एहि संसारसँ विदा भऽ रहलहुँ हेँ, 1-2 दिनमे अब अहाँ एहि संसारसँ विदा भऽ जायब, किएक तऽ अहाँके शारीरिक दशा बहुत खराब भऽ गेल अछि। अहाँ अपन शारीरिक दुर्दशामे पड़ल छी। तहन ओ भाय कहलथि, ओ दार्शनिक बजलथि कि नहि, हम अपनामे कोनो परिवर्तन नहि पाबैत छी आ सबसँ जे कमी हम अपनामे देखैत छी ओ इएह थिक कि हमरामे शान्ति नहि अछि। तहन ओ कहलनि मरैत कालमे, किएक तऽ अपन ओ अन्तिम घड़ीमे रहथि, ओ कहलथि कि अहाँ सब जे दर्शन हम अहाँके देने छलहुँ हेँ ओहि दर्शनक अहाँ परित्याग कऽ कऽ जे ईश्वरक दर्शन अछि, जे यीशुक दर्शन अछि, जे पवित्र पोथीके दर्शन अछि तकरे ऊपर चलब, किएक तऽ हमर दर्शनक ऊपर चललासँ अहाँके किछु लाभ नहि भेटत। किएक तऽ आजुक दिन हम अनेरे एहि संसारसँ विदा भऽ रहलहुँ हेँ आ हम जनैत छी कि आब हम अधलोकमे जा रहलहुँ हेँ आर अब हम पिताक लग नहि जा सकैत छी। एहि तरहक स्वीकारोक्ति बहुत लोग करैत छथि, मुदा अन्तिमो घड़ीमे जँ ओ प्रभु यीशु मसीहके ग्रहण कऽ नेने रहितथि तऽ शायद ई बात हुनका जिंदगीमे हुनक मुखार वृन्दसँ नहि निकसतीक, मुदा ओ अन्तिम घड़ी धरि एहि बातक स्वीकार नहि कयलथि। श्रोता, हमरा सब गोटेके अपन अपन जिंदगीमे प्रभुके यीशुके स्वीकार करबाक अछि, तहने हमरा सभक जिंदगीके तकलीफ दूर भऽ सकैछ। एक गोटेक दर्शन रहनि कि जँ प्रभु यीशु मसीह हमर जिंदगीके ई काज कऽ देताह तकरा बादसँ हम हुनका माननाइ आरम्भ कऽ देबनि, आ जँ हमर जिंदगीके ई काज नहि हैत तऽ हम किएक हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार करबनि। इहो एक प्रकारक दर्शन अछि आ हम बुझैत छी कि ई दर्शन जे हम अखन बाजलहुँ हेँ ई दर्शन आजुक युगमे बहुत लोकक छनि। कतहु चलि जाउ अहाँ, देशमे परदेशमे, एहि गामसँ ओहि गाममे, एहि शहरसँ ओहि शहरमे, एहि नगरसँ ओहि नगरमे, एहि राज्यसँ ओहि राज्यमे, सब ठाम एहि तरहक लोकक अहाँ पायब। हुनक संख्या बहुत छनि। मुदा संत पौलुस कहैत छथि कि एक बेर अहाँ प्रभुक जहन अपन जिंदगी दऽ देबैक तऽ संसारक कोनो दर्शन अहाँक जिंदगीमे काज नहि करत आ तकरा बाद अहाँ एहि तरहक कोनो शर्त प्रभुके सन्मुखमे नहि राखबनि कि जँ प्रभु हमर ई काज कऽ देताह तहने हम हुनका मानबनि। बहुत बेर लोग चमत्कार देखैके इच्छा राखैत छथि, बहुत बेर लोग अपन जिंदगीमे बहुत बढ़ोतरीके इच्छा राखैत छथि। ई रखनाइ दुनू गप अनुचित नहि, मुदा प्रभु के ऊपर शंका करनाइ सर्वथा सब ठाम अनुचित गप थिक। अहाँ प्रभु यीशु मसीह पर व्यक्तिगत रूपे अपन सम्बन्ध बना कऽ एहि बातक देखियौ, तहने अहाँक जिंदगी में ई बात पूर्ण हैत। विधिक ओ लेख जे हमरा नामक छल आ हमरा विरोध में छल मिटा देलनि आ हुनका क्रूस पर चढ़ि कऽ सन्मुखसँ हटा देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर जे विधिक लिखल गप हमरा सभक जिंदगी में छल तकरो ओ मिटा देलनि। कोना कऽ? तऽ क्रूस पर चढ़ि कऽ जड़िसँ एहि बातक हमरा सभक सन्मुखसँ खत्म कऽ देलनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी कुलुसियोक पोथी 2 अध्याय आ तकर 14 पद में। हमरा सभे अहूँ एहि पदक देखियौक। विधिक ओ लेख, ध्यान दियौक, विधिक ओ लेख जे हमरा नामक छल आ हमरा विरोध में छल ओ मिटा देलनि आ हुनका ओ क्रूस पर जड़क सन्मुखसँ हटा देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक जिंदगी के बहुत बातक दूर कऽ देने छथि जे बात हमरा सभक विधि में लिखल छल। हमरा लोकनि जनैत छी कि विधि जे लिख देने अछि तकरा केओ मिटा नहि सकैछ। ई बात बड सच्चा अछि, एहि बात में बहुत दम अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह सूली पर चढ़ि कऽ एहि बातक हमरा सब गोटेक लेल सफल कऽ देलनि, हमरा सभक लेल पूरा कऽ देलनि, हमरा सभक सबटा पापके अपना ऊपर लऽ लेलनि। हमरा लोकनि देखै छी कि यीशु नासरी जे यहूदीक राजा के रूप में हुनका सभक सन्मुख में रहैत ओ कहलनि कि अहाँ यहूदी के राजा थिकहुँ हैं। तब प्रभु यीशु मसीह सूलीसँ अर्थात सूलीसँ चढ़ैसँ पूर्व एहि बातक ओ कहलनि कि अहाँ स्वयं बाजि रहल छी कि हम यहूदी के राजा थिकहुँ हैं। एक गोटे आबि कऽ एहि बातक बाजैत छथि। एक गोटे आबि कऽ कहै छथिन टीकाकार साहेबसँ, ओ बजलाह कि शनि दिनक शब्द की अछि? शनि दिनके की लोग आराधना नहि कऽ सकैछ? लोक किएक रवि दिनके आराधना करैत छथि? पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल अछि कि आराधना परमेश्वरक अहाँ कोनो ठाम कऽ सकलहुँ हैं, जेना कि राजा दाऊद अपन बिछौना पर सुतले सुतले प्रभुसँ आराधना करैत रहथि, हुनक बड़ाई करैत छलाह। अहूँ कऽ सकैत छी, एहिमे कोनो बात नहि कि खाली शनि दिनके आराधना कयल जाय, खाली रवि दिनके आराधना कयल जाय, से गप नहि। मुदा कालांतर में जे एकटा सामूहिक आराधना के दिन ठहरावल गेल ओ थिक रवि दिन, किएक तऽ एहि दिनसँ एहि संसारक शुरुआत भेल छलैक, जेना लोक कहैत अछि। बहुत लोकक मत छनि कि एहि दिन प्रभु यीशु मसीह मृतक में सँ जी उठल छलाह, तैं लोग एहि दिन के आराधना के दिन मानैत अछि। अब बात जे होइक, हमरा सब गोटे के प्रभु के आराधना करबाक अछि, एहिमे संदेह नहि, एहिमे कोनो शक नहि करबाक चाही। किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि हमरा सब गोटे प्रभु के आराधना करिक, किएक तो हमरा सब गोटे के बनौनिहार थिकाह। समस्त सृष्टि के ऊपर वएह महान छथि, समस्त सृष्टि के ऊपर वएह काज कऽ रहल छथि, समस्त सृष्टि के ऊपर हुनके अधिकार छनि, जाहि कारणे ई हमरा सबके हुनक आराधना करबाक अछि। मुदा रचनात्मक भऽ कऽ हमरा सब गोटेके प्रभुके दिस तकबाक अछि, किएक तऽ ओ सात्विक छथि आर एहि सात्विक बातक ओ हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी आ सीखैत छी। अहाँ प्रभुमे बनल रहू आर अपन कथाके विशालताके आ तकर बरखा लोकक सन्मुखमे करैत रहू। एकर मतलब इएह भेलैक कि जे ज्ञान प्रभु यीशु मसीहसँ अहाँ प्राप्त कयने छी, जे ज्ञान अहाँ पवित्र पोथीके अध्ययनसँ प्राप्त कयने छी, जाहि ज्ञानक अहाँ पवित्र पोथीके अध्ययनमे प्राप्त कऽ रहलहुँ हेँ, ओहि आत्मिक ज्ञानके आओर ओहि आत्मिक ज्ञानक बरखा अहाँ अपन लोकक बीचमे करैत रहू, जाहिसँ हुनको जिनगीमे ज्ञानक बरखा होइके। इएह अहाँक आत्मिक विजय अछि और अहाँ आत्मिक विजय गाथाके दिस बढ़ि रहलहुँ हेँ। क्रूसक कारणे हुनका खूब पैघ कयल गेलनि आ क्रूसक कारणे हमरो सब खूब पैघ कयल गेल छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह क्रूसा पर चढ़ि कऽ जहन प्राण देलनि तऽ क्रूस हुनका लेल एकटा महान वस्तु ठहरलिक। प्रभु यीशु मसीह विधि विधानक उत्तर थिकाह, अर्थात ई बात जे केओ लोकक लेल अछि, अर्थात जे केओ हृदयसँ एहि बातक स्वीकार करैत छथि हुनके लेल अछि। तेँ खेनाइ पिनाइ आओर तीज त्योहार वा नव चन्द्रमाक पबनी वा विश्राम दिनक विषयमे अहाँक केओ फैसला नहि करैक। एहिठाम एहि बातक संत पौलुस कुलुसियोक विश्वासीके बाजि रहल छथि दोसर अध्यायके 16 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ। आगाँ 17 पदमे एहि तरह बतायल गेल अछि, किएक तऽ ई सब अब आबऽवला बातक छाया मात्र अछि, मुदा मूल वस्तु सब तऽ मसीहके छथि। एक बेर आर देखियौ एहि पदके, किएक तऽ ई सबटा बात आबऽवला बातके छाया मात्र अछि, मुदा मूल वस्तु सब तऽ मसीह यीशुक छनि। एक विश्वासीक लोक, अर्थात जे केओ एकटा विश्वासी छथि, एकटा विश्वासीके एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि कि लोकाचारी, अर्थात लोकाचारी कोनो विधि विधान अहाँके संतोख नहि दऽ सकै छै, नहि अहाँके उद्धार कऽ सकै छै, मुदा अहाँ कने कालक लेल अहाँके जरूर शान्ति भेटत कि हम किछु कयने छी, हमरासँ किछु भेल अछि। लोक एहि दुआरे तरह तरहके विधि विधान अपनाबैत छथि, लोक एहि कारणे तरह तरहके विधि विधानक ऊपर चलैत छथि, अर्थात मसीहके सन्मुखमे कोनो महत्व एहि बातक नहि अछि। पुरना नियमक कालमे किछु विधि विधान परमेश्वर इजरायली लोकक देने रहथि। कारण की छल कि ओहि कालमे मसीहके अवतरण नहि भेल रहैक आर ओ सब मसीहके पराकाष्ठा पर नहि गेल छलाह। मुदा मसीह के अवतरणा के बाद, प्रभु यीशु मसीह के देही धारणा के बाद ई बात पराकाष्ठा पर चलि गेलैक कि पिता परमेश्वर स्वयं एहि संसार में आबि कऽ मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खोलि देलखिन। पुरना नियमक समस्त विधि विधान मात्र आबऽवला दिनक प्रतिछाया रहेके। ध्यान दियौक, पुरना नियमक समस्त विधि विधान मात्र आबऽवला दिनक प्रतिछाया रहेके। आब तऽ अहाँ एहि पाँचो बातक बुझि गेलहुँ हेँ जाहि बातक आरम्भ हमरा लोकनि कयने रहौँ। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ आजुक दिन एहिठाम हम समाप्त करब, काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।